सुनो। हाँ। इतना लेट क्यों आती हो? सर वो मेरे घर के बगल में शादी था ना, तो भोज खाने लगा। सर ये रसगुल्ला चुरा के ललके। ये तो लेटेस्ट नहीं। सर आते हैं। सर 5 एक रसगुल्ला चोर लिए। अच्छा चलो चलो बैठो बैठो बैठो। राहुल, नाम से पहले क्या लगाया जाता है? सीढ़ी सीढ़ी सीढ़ी। क्या? सीढ़ी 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 सर सीढ़ी। रे चोटा, कहाँ से आते हैं? सीढ़ी होता है कि सीढ़ी होता? बैठो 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 बैठो। मान लो तुम्हारे पास 5 खरबूजा है और 5 खरबूजा और हम दे दिए तुमको, और उसमें से तुम सबको एक एक दे दिया, तो कितना बचा तुम्हारे पास? सर हमरा नहीं मालूम कौन खरबूजा को है। मान लो तुम्हारे पास 5 गो रसगुल्ला कल का है जो तुम चुरा के लेके आई थी, हाँ। और 5 गो रसगुल्ला हम और दे दिए तुमको, हाँ। तो तुम्हारे पास 10 गो रसगुल्ला हो गया, तो उसमें से सबको तुम एक एक ठो दे दोगी। सर हम नहीं देंगे। क्यों नहीं दोगी? एक एक ठो दे दोगी तो कितना बचेगा? सर हम नहीं देंगे। अरे मान लो तुम एक एक ठो दे दोगी तो कितना बचेगा? सर हम नहीं मानेंगे। हम तो दे रहे एगो रसगुल्ला, तो हमरा नहीं देबी? हमें तो हाँ, हम पापा आले ले बाहर से, तो हम एगो रसगुल्ला दे रहे, तो हमरा देबी ना? तोरा डबा देबो ना, तो के नहीं देबो ना, तो तोरा नहीं देबो। तो हम दे नहीं लेन तोरा एगो रसगुल्ला, तो हमरा केला नहीं देबी? हाँ तोरा देबो, ओकरा के नहीं देबो। नहीं तोरा नहीं देबो। केला नहीं देबी हमरा? नहीं देबो। आ काल हम पूजा छला, हम लाडू देलो से हमरा नहीं देबी? नहीं देबो, तोरा नहीं देबो। देखा आपने लापरवाही। गए हमरा एखन जब भैंसी के जनार भेल छलै तऽ तू हमरा केला नहि देबी? हमरो दे। नहीं देबो। दे दे दे। ए, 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 बैठो, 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 बैठो। तुम लोग लड़ने के लिए आई हो? हैं? जनार दिया है तो पूजा भेल छले तो रसगुल्ला। चुप, तुमसे सवाल पूछते हैं ना। हाँ, अनिशा, रसगुल्ला के लिए तो बहुत लड़ती हो, ये बताओ, उठो, अंग्रेज भारत कब आया था? सर हमरा नहीं पता है, नाना के पता हेतै। रे तो नाना के भेज देती नहीं इतना पढ़े ला। अच्छा तुम लोग बहुत पढ़ाई कर लिया, ये बताओ आज कौन कौन नहा के आया है? सर हम। सर ई नहीं नहा के आयल, नहीं हम नहा के आयल छियै। सर ठंडा में के, सर ठंडा में के नहाए है का? तुम नहाई हो? नहीं सर। क्यों? सर पानी देख के ना बहुत डर लग रहा था। सर ये भी नहीं नहाए है। नहा के क्यों नहीं आती? नहा के सर पर बोल छै अपना नहा के आयल छियै। गजब बेइज्जती है। आगे स्वाद। अच्छा चलो चलो चलो, आज छुट्टी हो गया तुम लोग को। चलो चलो चलो, छुट्टी हो गया, जाओ जाओ। सर तो अपना नहाए नहीं है, अपना को कहैत रहो। ठीक के आबै अपना कहियो बुलुत करबे न करे हमरा के। तो सर त अपना को देह बंद करे, हमरा सब त अपना के मुंह न धोइ छै।